शुरू करू। नमस्कार मित्रगण, हम आनंद कुमार झा, मिथिला मैथिली के सेवक, मिथिला क्रांति दूत, अपने सबके समक्ष आइ पुनः 21 दिन के जे शुरुआत काल्हिसँ प्रधानमंत्री जी केला, ओहि 21 दिन के प्रथम दिन हम अपने सब लग हाजिरी देबय लए प्रस्तुत छी। हमसब राजनीतिक जीवनमे छी, निश्चित तौर पर हमरा सबके अपन दायित्वके सङ्ग सङ्ग समस्त समाजके दायित्व सेहो अछि। अखन जे देशमे या कही तऽ सम्पूर्ण विश्वमे ई करोना रूपी राक्षस जे पसरि रहल अछि, एकरासँ बचैके लेल सरकार द्वारा जे किछु दिशा निर्देश अपना सबके देल जा रहल अछि, ओकरा अक्षरशः पालन करक चाही। एक बेर पुनः कहै छी जे सरकार के द्वारा, सरकार के आदमी सबके द्वारा जे कोनो भी इन्फॉर्मेशन एहि कोरोना वायरस महामारीसँ सम्बन्धित देल जा रहल अछि, ओकर अक्षरशः हमरा सबके अनुकरण करक चाही और जेना जेना ओ कहि रहल छथि ओनाहे ओनाहे चलक चाही। अन्यथा अहाँ चाइनाके देख लियौ, अहाँ इटलीके देख लियौ, अहाँ ईरानके देख लियौ, अहाँ स्पेनके देख लियौ, अमेरिकाके देख लियौ, इंग्लैंडके देख लियौ, आब पूरा दुनियाके नजर एहि भारतवर्ष पर छै और भारतवर्षके प्रत्येक व्यक्तिके एहिके प्रति ओतबे जवाबदेही छै जते कि प्रधानमंत्रीके या मुख्यमंत्रीके या डी एम के या एस पी के या समाज के कोनो भी नेता वर्ग होय या बुद्धिजीवी, पढ़ल लिखल या अनपढ़ या किसान या मजदूर या ऑफिसर, प्रत्येक व्यक्ति के जवाबदेही छै। अगर भारत के बचेबाक अइ तऽ हमरा सबके क्वारंटाइन में रह के, क्वारंटाइन के मतलब भेलै एकांतवास। हमरा सबके अपन अपन परिवार के एकांतवास में लऽ जायके, कारण जे एकटा हमर गलती, एकटा अहाँके गलतीसँ परिवारके परिवार समाप्त भऽ जेतै। ई बहुत खतरनाक बीमारी छै। अहाँके पता अछि जे हिन्दू सनातन धर्ममे रक्तबीज नामके एकटा राक्षस होइत रहै, जकर संहार करै लए दुर्गा जी एतऽ एलखिन, अवतरित भेलखिन। रक्तबीज के संहार करै लए महाकाली के रूप आदि शक्ति के धरऽ पड़लनि। ई रक्तबीजे जकाँ ई बीमारी अछि। ई एक दोसर के मात्र 1 मीटर के डिस्टेंस के नजदीक में अयलासँ एक दोसर में ट्रांसफर भऽ जाइए, एक दोसर में चलि जाइए। अपना गाम घर में देखल जा रहल अइ जे लोक के सेपरेट रहक चाही, अपना अपना अंगना में अपना अपना घर में कैद भऽ जेबाक चाही। ओ सब गाछी वृक्षी में जा जा कऽ बैसार करै छथि, हुजमा लगाबै छथि। प्रशासन के सेहो एहि बात पर एक्शन लेबाक चाही। ओ रोड एकटा नहि देखो, ओ कनि चारू कात के गांव के इलाका देखो जे बहुत लोक गाम से बाहर निकलि निकलि कऽ, और ओहिसँ समस्या उत्पन्न हुनके टाके नहि होइ छनि, किएक तऽ समाज के पात्र छै। अहाँ दूध लए जेबे करबै, अहाँ राशन लए बाहर निकलबे करबै, अहाँ सब्जी लए निकलबे करबै। तऽ बचऽ के छै तऽ एकांतवास करऽ के छै, एकांत में चलू। महाकाली आबि गेलखिन, चैत के नवरात्रा शुरू भऽ गेलै और चैत के नवरात्रा के आइ प्रथम दिन अछि। आइ प्रथम दिन माँ भगवती के आराधना हम सब घरे घर से केलहुँ हैं। निश्चित तौर पर आदिशक्ति माता अपन सबके भारत के रक्षा करथिन, भारत के एक एकटा लोक के रक्षा करथिन। एहि में एकटा हम छोट छिन अपने लिखल आइ हमरा किछु फुरायल मैया के आराधना करऽ के, तऽ हम ई अपने सबके सुनाबऽ जा रहल छी एकटा रचना, एकटा कविता। हे मैया खोलू नयन के द्वार, दुनिया लागे धूत अन्हार। हे मैया खोलू नयन के द्वार, दुनिया लागे धूत अन्हार। रक्त बीज फेर आबि गेल छै, बढ़ि गेल मानव पर खतरा है मैया, रक्त बीज फेर आबि गेल छै, बढ़ि गेल मानव पर फेर खतरा। मनुख मनुखसँ दूर भऽ रहल, रुकि गेल सबटा जतरा हे मैया। मनुख मनुखसँ दूर भऽ रहल, रुकि गेल सबटा जतरा। सोना चांदी संपत्ति सबटा, सोना चांदी संपत्ति सबटा लागे झूठ बेकार है मैया, खोलू नयन के द्वार, दुनिया लागे धूत अन्हार। तऽ मैयाके गोहरा रहल छियनि जे नयनके द्वार खोलू, ई दुनिया धुत अन्हार लागि रहल अछि, मनुख मनुखसँ दूर भऽ रहल अछि, रस्ता बिरस्ता बन्द भऽ रहल अछि, हे माय बचाउ। अगिला पंक्ति अछि, काली रूप धरू जग जननी, दुष्टक करू संहार हे मैया। काली रूप धरू जग जननी, दुष्टक करू संहार। बीच भभर में फसलै नैया, अहीं लगेबै पार हे मैया। बीच भभर में फसि गेल नैया, अहीं लगेबै पार। घरे घरे लोक नुकायल, घरे घरे लोक नुकायल, चलत कोना संसार हे मैया। खोलू नयन के द्वार, दुनिया लागे धूत अन्हार। केहन विकासक विकास भेलै एहि जगमे, चिनमा बनि गेल राक्षस। केहन विकास भेलै एहि जगमे, चिनमा बनि गेल राक्षस। भूत प्रेत बनि घुमै करोना, रस्ता बनि गेल भक्षक हे मैया। भूत प्रेत बनि घुमै कोरोना, रस्ता बनि गेल भक्षक। खप्पर आतल बार लाबियौ, खप्पर आतल बार लाबियौ, करू दैत्यक संहार हे मैया। खोलू नयन के द्वार, दुनिया लागे धूत अन्हार हे मैया। खोलू अपन के बार, दुनिया लागे धूत अन्हार। और मैया के मैया के गोहराबैत गोहराबैत एहि महामारीसँ बचाबैके लेल गोहरा रहल छियनि और हुनका लेल ई अंतिम पंक्ति। हे जगदम्बा हे जगमाता, अहीं पर टिकल सब आशा हे मैया। हे जगदम्बा हे जगमाता, अहीं पर टिकल अब आशा। पापक सागर हिलोर मारैया, पसरल सगर निराशा हे मैया। पापक सागर हिलोर मारैया, पसरल सगर निराशा। माँ भवतारनी शरण में राखू, माँ भवतारनी शरण में राखू, आनंद करे पुकार है जननी। जननी आनंद करे पुकार हे मैया खोलू नयन के द्वार दुनिया लागे धूत अन्हार हे मैया खोलू नयन के द्वार दुनिया लागे धूत अन्हार। तऽ प्रिय मित्रगण, निश्चित तौर पर एकांतवास करू आओर एक दोसरके मदद करैके लेल सतत तैयार रहू। बाहरसँ जे केओ आबि रहल छी दिल्ली, बम्बई, कलकत्ता या विदेशसँ, ओ बिना टेस्ट करेने अपन परिवारके बीचमे नहि आउ। आओर अबितो छी टेस्टो करेलाके बाद तऽ हमर आग्रह निवेदन, एकरा गलत नहि मानब, हमरा अहाँके बचेबाके लेल, सम्पूर्ण समाज परिवारके बचेबाके लेल अहाँ 14-15 दिन तक कनिक जरूर दूरी बनायब अपन परिवारसँ, अपन बाल बच्चासँ, जाहिसँ कि ई अहूँके परिवार बचत आओर समाजो बचतै। एहि चेनके तोड़ऽके छै, नहि छोड़ऽके छै। जय मिथिला, वन्दे मातरम।